मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव अहाँ सब गोटाके। तऽ आइ हम जा रहल छी हम अपन नैहरा, आओर नैहरामे तऽ मम्मी पप्पा एहिठाम नहि यऽ, जालंधरमे यऽ। बाँकी बड़का पप्पा बड़की मम्मी यऽ, आओर एकटा हमर भौजाइयो आयल यऽ जे बाहरमे रहैए। तैँ नुनुओके देखै लए जाइ छी। आओर बड़का पप्पा बड़की मम्मीके जे घरवास करले रहै, घर जे बनेले रहै, ओकरे घरवासके बोहरनी छी, तऽ ओहि लए कऽ हमसभ जा रहल छी। पूजा छी काल्हि आओर आइ हम जा रहल छी। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब, आओर ओकर बाद जाके अहाँ सब गोटासँ मिलै छी। जहने पहुँचलहुँ, दादीके पूरा खुशी देखियौ, किया तऽ कहल जानै रहै सब जे आयत, लेकिन पता नहि रहै जे हम आबि रहल छी आइ, किया तऽ हम कहले रही काल्हि एबो, लेकिन आबि गेलहुँ आइ। चिनिया छी हमर। बाप रे, दुनू टा तऽ लागै कि एकदम। लेकिन कनिटा बीचे में गड़बड़ी भए गेलो। बेटी गे, बेटी, बेटी छियो हमर, बुचकी छियो। संध्या मामी जेना भेलै। बोलू, संध्या मामी जेना भेलै ना? तू बैठी ने जुगनी गे, जुगनी मसाद दाइ जुगनी कहै छै। देखी ना, हमरा रहल छी, जाइत रहल छौ। भतीजी छियै, भतीजी छियै हमर। हमरा के दौड़ रहल छौ मोबाइल के दीदी नंबर। तऽ एहिठाम देखियौ, हमर भौजाइ चाय बना रहल यऽ। हमसभ जे एलहुँ, वएह चाय बना रहल यऽ, आओर भतीजो यऽ हमर खड़ा, तऽ ईसभ पूछैए जे किया। तऽ एहिठाम देख सकै छियै, हम जे दाइके सङ्ग एलहुँ यऽ, बड़की बहिन छी हमर, बड़की बड़का पापाके बड़की बेटी यऽ। आओर बड़की मम्मी जे डेथ कए गेल यऽ, ई जहिया भी आबैए बहुत कानैए, तऽ ओहि लए कऽ देखियौ पूरा कानैए। आओर मजाक कए रहल रही हम दीदीके हँसबैके लेल। एते बनि रहल छै रोटी? तोही बना रहल छी एते? चल ना खा ले। हाँ हाँ, क्या बोल रहे हैं? तो अपने से दे दिया। ई हमर काकी, काकी हगल, काकी हमर हगल जाइ छै। हगने लिए नहीं जाते हैं आप, गजब का आदमी। तब क्या करने के लिए? देखिए घर। कहै तू अपने से दए दिहो। कहलियै क्या अपने दए दिहो? ओकरा कनिटा ढेर दए दिहो, बच्चा के कनिटा कम दए दिहो। वाह वाह वाह! कोनो खराब कहलियै? वाह, ई तऽ कि किचन तऽ कमाल के बना देलक। गजब का आदमी है आप, बुझिए ना। जो है गरीब दुखिया है, जो दिमाग में आया वो बनाया। दिमाग, दिमाग ई काला दिमाग लगा के बना ई लिए। कलाकार छै, कलाकार। चूल्हा पर रोटी केना बनि रहल यऽ! आहा, ई जे टेस्ट हैत ई रोटी में! एहि बुढ़िया दादी बना रहल यऽ हमर। ई नहि बनेलक यऽ सबटा रोटी, कनिटा जब बचल ई आटा तब आबै ई गेलियै बनबैके लेल। चलू, देखाबै छी सब कोना भोज खा रहल यऽ। देख सकै छी। हे देखिए। तू नहीं बैठेगा? हाँ ने। चौकिए पर। बैठे छियै। हैं, एतऽ एतऽ ने, हम बैस जेबा, हम बैस जेबै। तू खेबे ने करबो, हम बैस जेबा। किछु किछु हे रे, किछु। एहिठाम सब गोटा मिलके खा रहल यऽ, बच्चा सब यऽ, सब जे जे गेस्ट आयल रहै सब मिलके, घरोके लोग जे रहै, जे भी रहै, ई अङ्गना ओ अङ्गना सबके साथे मतलब खाना बनल रहै। तऽ वएह एक दिन पहिले, जे दिन हमसब गेल छी, वएह दिनका वीडियो छी। आ सब गोटा खा रहल यऽ आओर ई जे यऽ हमर भाभीके भाय लागत आओर मामाके बेटो लागत। हम एकरा मजाको करै छी आओर भाइयो छी, भाइये मानै छी ने हम, किया तऽ पहिलेसँ रिश्ता भाइयेके यऽ, तेरा भाय मानै छी। आओर देखै छी एकरा मजाक कए रहल छी। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब। चल खेला, चल खेला, चल। देखियौ हमर दादी के देह में कतबे दर्द है, सब दिने दर्द होइ छै। सब करै छै सब्जी ना। जतियो दियौ। भोजन ठीक ठाक छै ने? आँय बाप रे बाप रे, सब रोटी सठा देलकै ई सब। हमरो से खिस्सा छै ने? एक रोटी सब्जी पर टूटि गेलैया। दादी रहतियो होता तब ने। छोड़ि दी, दए दिअ।